अहाँ अपने मन से एलियै या कोइ लौलक अहाँके? केओ ललक है जब। किनका वोट देबै एहि बेर? से वोट देबै से अपना मोनमे छै ने। तऽ नाश्ता पानी भेलै कि नहि? नहि, एखन नहि भाइजी किछु भेलैए। किछु गरम लागि एनहर माथा घुमि के क्या पंखा नहि लगल छलै से? नहि लागल छलै पंखा। आ नाश्ता पानी? नहि नहि, एखन नाश्ता पानी के। जय मिथिला। अखन हम राजनगर विधानसभा क्षेत्र के महरैल में छी और भाजपा के कार्यकर्ता सुजीत पासवान जी के नामांकन सभा में हजारों हजारों के संख्या में जे छै भीड़ लगल अछि और एहिठाम हम जानय के प्रयास करै छी कि आखिरकार जे एनडीए के सरकार अछि, सुजीत पासवान जी के टिकट देलक यऽ, तऽ क्या सुजीत पासवान जी के अहाँ सब पूर्ण बहुमत से जितेबै या नहि जितेबै या और साथ में केना ई सब आयल, के लौलक या, सेहो जानकारी हम लेबे के प्रयास करब या। तऽ सर, सबसे पहिले स्वागत अछि और केना की एहि बेर माहौल छै? माहौल तऽ बहुत बढ़िआँ। सरकार जे हमर सबके नरेंद्र मोदी एखन छथि, ओ बहुत बढ़िआँ हमरा सब लेखे काज करलथि है। आओर तकर बाद से इनकर जितबैके जे सवाल छै तऽ एंगेस्ट पार्टीके एखन तक कैंडिडेटो नहि भऽ गेलनि हेँ आ शायद भऽ सकैए से हमर पार्टी निर्विरोधो नहि भऽ जाय। अच्छा, सेहो भऽ सकैए? हँ, सेहो भऽ सकैए। एखन तक हमरा नजरमे कैंडिडेटके कोनो डिसाइड नहि एंगेस्ट वाला पार्टी से। अच्छा, अखन तक जे सरकार रहलै, ठीक है, जी। तऽ ओहिमे कतेक विकास भेल राजनगर विधानसभा क्षेत्रमे? से सर, हम की अहाँके कहब, अहाँ अपने देख अहाँ लियौ। अपने अपने अहीँ कहू नहि तऽ की अपने नहि विकास भेलै, की नहि भेलैया, से कहू नहि अहाँ। तऽ अहीं कहियौ ने अपना मुँह से कनि। बहुत सारा विकास भेलैया, एतेक हम कहि नहि पायब, बहुत सारा आदमी छै, की नहि भेलैया। पूर्व विधायक जे छलथि या जी, जी। ओ तऽ खोलि के कहै छलै जे हम ई केलहुँ, ई केलहुँ, तऽ अहाँ सब किया नहि कहि रहल छियै? ओ जखन ओ जे रहला, जे जखन करला, ओहो बहुत बढ़िआँ करला। जखन सरकार देखै छै, की बुझलियै, नीचाँसँ ऊपर पब्लिक छै, सब आदमी छै, जेना जेना विकास सुजीतो बाबू अयला है, इहो पहिलुके बेर हिनकर छनि चांस। एहिबेर तऽ ई बहुमत से जीते रहल छथि, जे जेना है। की कहबै सर, केना की रहतै एहिबेर? बहुत बढ़िया रहतै। अच्छा, एहिबेर सुजीत जी के वोट देबै कि नहि? सुजीत जी के वोट छियै, ओकरे छियै आदमी। ओकरे पार्टी के छियै। कहियौ सर किछु अहाँ। ओकरे देबै। तऽ किछु कहबै ने यौ, एना सुजीत जी के युवा छियै, युवा अहाँके विधायक बनत, अहाँ शान्त किया छियै तऽ? शान्त कहाँ छियै, ओकरे देबाक छै वोट। अच्छा, एम्हर देखियौ कार्यकर्ता आओर ताहिके बाद जे छै एम्हर जन सैलाब जे अछि, ओहि जन सैलाबमे केना की रहतै एहि बेर यौ? एकदम बहुत बहुमत से जीतल जा रहल है सुजीत पासवान। एकदम हम सब राजनगर से छी आयल नॉमिनेशन में। एकदम विजय भऽ रहल छै। जते नवयुवक छै ओ सब तन मन धन से लागल छै। हम बाबा से जानऽ चाहै छी, किछु कहियौ बाबा, एनडीए के सरकार और राजनगर विधानसभा क्षेत्र में युवा के देलक किया? ई तऽ सुजीत कुमार के वोट हेतनि। मगर हमरा कहनाम जे लेडीज लोग के जो 10 अथीमे रुपैआमे जोड़ल छथि। जीविका में? हँ। माने 10 अथी मोही वाला नहि होइ छै, 10 हँ, तऽ मोही। जीविके भेलै। हँ, ताहिमे जे जोड़ल छथि सबके 10-10 हजारके पैसा। तऽ बहुत आदमी विपक्षी कहि रहल अछि जे वोट खरीदै लए पाइ देलकै। हँ, तऽ चाहे वोट खरीदै लए, चाहे जो किछु। आ जकरा महिला नहि छै, हमरा महिला नहि अइ, हुए नाङ्गर छी, दुनू पैर विकलांग छी, हमरा एकोटा पाइ नहि। तऽ फेर अहाँ तऽ झंडा लऽ के घुमि रहल छियै बीजेपी के। तऽ बीजेपी के तऽ आब की करब, तऽ गाँवमे छी तऽ आबऽ पड़बे करत। तऽ अहाँ अपने मन से एलियै या कोइ लौलक अहाँके? केओ ललक है जे अपने गामके। तऽ यौ, सुनैत रहै छियै जे कोइ लाबै छै तऽ ओकरा पैसो दैत रहै छै, 200, 400 जे देहाड़ी होइ छै हमरा से। सबके तऽ किछु नहि भेटल है, नेहरवे एलहुँ, आब जा रहल छी। तऽ के अहाँके लौलक? केओ स्कूटर एलै या ओहिपर एलहुँ हँ तऽ। आ तऽ फेर जेना जेबै केना तऽ? ओ सब तऽ साँझमे जायत अहाँके। ओतऽ गाड़ी लागल छै, ओहिपर जाकऽ बैस। तऽ नाश्ता पानी भेलै कि नहि सर? नहि, एखन किछु नहि भेलैए। अच्छा, किछु नहि भेलै एखन। देखियौ, एहनो एहनो आदमी भेट जाइ छै जे किनको बुलायल जाइ छै आओर बाँकी एखन नाश्ता पानीके व्यवस्था हैत नहि हैत, ओ तऽ बाद वाली बात छै। लेकिन अखन जे स्थिति अछि, जन सैलाब देखबै तऽ सुजीत पासवान युवा चेहरा अछि आओर युवा चेहरामे जे छै बहुत ज्यादा। आओर किछु कहियौ सर, आरजेडी के बारेमे की कहबै? आइ जेना हम कि विकलांग छी, एहिठाम घुटना धेने अछि, ओकरा चलि नहि होइए, तैँ कहलहुँ जाय कालमे तऽ बहुत भीड़ भऽ जेतै, ताहिसँ पहिले निकली। हँ, जेना 10,000 कहलकै तऽ विकलांगो आदमीके तऽ 5,000 तऽ देबा चाहिए। अच्छा, सेहो नहि देलक? किछु नहि। तऽ पेंशन तऽ भेटैत हैत ने? पेंशन 1100 भेटैए आओर बाँकी ओहिमे किछु नहि भेटैए, नहि राशन, नहि पानि, किछु नहि एहिठाम नहि भेटैए। अच्छा, सरकार कहै छै हम दारू बंद कऽ देलियै। हँ, ओ बन्द केलकै तऽ अपना लिए कि नहि कतहु दारू बात घेर लेत, केओ अथी करत, ताहि दुआरे। पी लेलक आ 10टा ओंघरा गेल। सब तऽ नहि पीबै छै। अच्छा, आओर भी अछि तऽ जानकारी लेब। ठीक है बाबा, बहुत नीक बात। एहि बेर केना की देख रहल छियै एहि बेर राजनगर विधानसभा क्षेत्रके? राजनगर विधानसभामे अहाँके समझियौ कार्यकर्ताके रूपमे हुनका टिकट मिललनि यऽ सुजीत पासवानके। हँ हँ यहाँके जतेक कार्यकर्ता छथिन अहाँके, हुनका मनमे एकेटा धारणा छै कि हम खड़ा भेलहुँ यऽ आओर हिनका हम सबसँ ज्यादा ई विधानसभामे वोट दऽ कऽ जिता कऽ हम नीतीश कुमार जीके, मोदी जीके हाथ मजबूत करी। माता बहिन, केना की रहलै कार्यक्रममे? बड़ सुन्दर रहलै। किनका वोट देबै एहि बेर? से वोट देबै से अपना मोनमे छै ने। तऽ नाश्ता पानी भेलै कि नहि? नहि, एखन नहि भाइजी किछु भेलैए। किछो नहि भेल? तऽ घरो पर जाइ छी अहाँ तऽ नाश्तो पानी नहि भेलै? आब काज छै घर पर। अच्छा अच्छा, सर किछु कहियौ अपने मुँह से, माता बहिन सब तऽ जा रहल छथि। नहि, हिनका सबके कनि लेट भेलनि यऽ, कनि परेशान भऽ गेलखिन यऽ। हिनका बहुत देरसँ 2 घंटासँ इंतजार। घामे पसीने किया नहायल छियै? बड गरम लागि कनि एन्हर माथा घुमि के किया, पंखा नहि लगल छलै से? नहि लागल छलै पंखा। आ नाश्ता पानी? नहि नहि, एखन नाश्ता पानी के नहि कोनो। तऽ अहाँके कोइ बजेने रहै या अपने आयल रहियै? नहि, हम कार्यकर्ता छियै। अच्छा, कार्यकर्ता हँ, छियै। महिला तऽ अहाँ जा रहल छियै तऽ फेर अहाँके जे महिला सबके बजेने छै सेहो चलि जायत? नहि नहि, छथिन, आबै छै कनि बौआ लग से। अच्छा। हँ हँ, महिला मोर्चाके हम उपाध्यक्ष छी। अच्छा, ठीक है, तब कनि ध्यान देबै महिला सबके बजेने छियै तऽ।